आइ जे पाठ अहाँसभ जे छै से पद्य भागके प्रारम्भ करब, ओकर शीर्षक छै वन्दना। देख रहलियै ने? वन्दना जे छै से शीर्षक लिखने छथिन विद्यानाथ झा विदित। विदित जी, विदित जी कऽ के जे छै से जानल जाइ छथिन। हिनकर टाइटल जे छनि, लोक पहचान जे छै विदित जी कए कऽ जे छै से जानै छै। हिनकर जन्म छनि 5 जून 1942 आर गाम भेलै महुआर। महुआर देखने छियै अहाँसभ? अरे, एहिठाम सुपौल आसी देखने छियै? आसी महुआर जे छै लगेमे अहाँके, सुपौल हाट गाछी जे छै, ओहिसँ कनिए आओर 2, 3, 4 किलोमीटर आगाँ छै। बिरौल सुपौल जे छै, तऽ ओहिठाम जे छै से हिनकर घर छनि। ओना ई जे छै से झारखण्डमे, झारखण्ड जे छै एखन, पहिले बिहार झारखण्ड एके रहै, लेकिन एखन जे छै से ओहि समयमे ई झारखण्डमे जे छलखिन से प्रोफेसर छलखिन आओर विभागाध्यक्ष, मैथिलीके विभागाध्यक्ष जे छै से भेलखिन हेँ संथाल परगना कॉलेज दुमका, जे झारखण्डमे पड़ै छै ओहिठाम। आओर वर्तमानमे ई जे छै से अहाँके साहित्य अकादमी जे दिल्ली छै, जाहिमे मैथिलीके मैथिलीके जे छै से दिससँ ई एकटा जे छै से सदस्य छथिन। सभ भाषाके रहै छै ने, ताहिमे जे छै से मैथिली दिससँ जे छै से साहित्य अकादमी दिल्लीमे जे छै से ई प्रतिनिधि छथिन। हिनका जे छै, हिनकर रचना अहाँके उपन्यास छै, निबन्ध छै। देख रहलियै ने? उपन्यास, निबन्ध, समीक्षा, ई सभटा, कविता, ई सभ विधामे जे छै से, कथा, एहि सभ विधामे जे छै से ई लिखलखिन हँ। जाहिमे ई लिखलखिन हँ मैथिली ओ संथाली, मानव कल्प, महोदय मन्वन्तर, बहुरिया, प्रालब्ध, विप्लव बसेरा, कौशल्या, कर्पुरिया, फूटल चूड़ी जे छै कथा संग्रह छै, सुरा सुन्दरी जे काव्य छी, ई सभटा जे छै से विधामे जे छै से ई लिखलखिन हँ। आओर अहाँ सबके जे एखन काव्य सन्दर्भ ई जे वन्दना जे छै से जे पढ़ै लए एखन जे छै से अहाँ सबके पढ़ायब, ओ छै मातृभूमिक वन्दना। जतऽ अहाँके जन्म यऽ, जतऽ अहाँके मातृभूमि यऽ मिथिला, ओहि मातृभूमिक जे छै से ई वन्दना केलखिन हेँ, जे मैथिली अकादमी पटना से जे छै से लेल गेल। मैथिली अकादमी पटना जे छै से एहि कविताके जे छै से अहाँ सबके पढ़ैके लेल जे छै से वन्दना जे छै से एहिमे देलहुँ। एहिमे पाठमे किछु शब्दार्थ जे छै से कठिन शब्द देल छै। आब जेना समुज्ज्वल माने चकमक, पावन यानि पवित्र, दीप्ति, दीप्ति यानि चमकै छै आभावला, अमित जे असीम होइ, अमित जे असीम होइ, अभिषेक। अभिषेक देखैत हेबै अहाँके जे छै से मूर्ति सबके जहन स्थापना होइ छै या किनको जे छै से राज तिलक होइ छै, तऽ ओहिठाम जे छै से वेद मन्त्र पढ़िकऽ हुनकापर जे छै से छीटल जाइ छै। तऽ ई जे छै ओ अभिषेक छै। श्रुति, श्रुति छै वेद मन्त्र। स्मृति यानि बिना विधानक जे पोथी छै, स्मृति, उपनिषद, ईसब जे छै से पोथी छै। सिहकी, सिहकी मने भेलै वायु जे छै से जहन जेना एम्हरसँ जे छै से मन्द मन्द वायु जे रहै छै, तऽ कहै छी ने तू सब सिहकी बहै छै, वएह जे छै सिहकी एलै। ऋचामे, ऋचामे ऋग्वेद जे छै, ओहिमे वेदमे जे छै से ऋचा जे होइ छै, जेना अहाँ सबके पद होइ छै ने, चौपाइ होइ छै ने, ओहिना ऋग्वेदमे जे छै से ऋचा। अर्चना, अर्चना ककरो नाम हेतै अर्चना, पूछि देबही जे अर्चना मने की होइ छै? अर्चना मने होइ छै पूजा। विमल, विमल यानि स्वच्छ। मृग चर्म, जाहिपर साधु सन्त बैसि कऽ तपस्या करै छथिन, मृगाके छाल, ओकरा जे छै मृग चर्म। हँ, हरिणक छाल। भैरवी, भैरवी रूप जे छै से कालीके एकटा जे छै से रूप भैरवी छनि, जे भैरवी भगवती छथिन। भयानक रूप वाली। खड़ग माने तरुआरि, जकरा अहाँ तलवार कहै छी। धी, धी यानी बेटी। श्री, लक्ष्मीके जे छै से एकटा पर्यायवाची शब्द श्री सेहो छै। शैव कवि, शैव कवि एहिठाम एलै हँ चन्दा झा, जे मिथिला भाषा रामायण लिखलखिन हँ, चन्दा झाके सन्दर्भमे। चाकर यानी नौकर, लघु यानी छोट। ई जे छै किछु कठिन शब्द हम लिख देलहुँ हँ जे अहाँके पाठमे जे छै से आयल छै। आओर जे छै से जखन हम भावार्थ जे छै से एकर शुरू करब तऽ एहि तरहे जे छै से विदित जी अहाँके मातृभूमि जतऽ जे मिथिलामे अहाँके वास अछि आओर ओ मिथिला जे गौरवमयी भूमि जे छै से छियै, ओहि मिथिलाके भूमिके जे छै से विदित जी वन्दना केलखिन हेँ। आओर वन्दना पाठ जे छै से अहाँ सबके पढ़ैके लेल एहिमे शीर्षक जे छै से आयल हँ। आब अहाँ जे छै